तो हेलो गुड मॉर्निंग। ओजका शुरुआत भेल हमर सुभी संगे कनी खेल कऽ, ओहिके तुरंत बाद स्नान कऽ कऽ, पूजा पाठ कऽ कऽ, कपड़ा पहिर कऽ, जलखै कऽ कऽ, दलान के बाय कऽ के, चाची के हाई कऽ के हम सीधे निकलि गेलहुँ दरभंगा के तरफ। पहुँच कऽ सबसे पहिले पहुँचलहुँ हम अपन काज निपटाबै लए न्यायालय, मतलब कि कोर्ट, और I hope fully हमर काज भऽ गेल। ओहिके बाद हम सीधे पहुँचलहुँ दरभंगा कलेक्ट्रिएट। अपन विभाग ताकैत ताकैत आँखि दुखा गेल हँ। ओ बात अलग छै कि हमर विभाग कलेक्ट्रिएट में नहि कमिश्नरी में अछि। ही ही। एतऽ अपन फाइल सबमिट कऽ कऽ सीधे आबि गेलहुँ पेट पूजा करै लए, और पेट पूजा केला के बाद हम वापस निकलि गेलहुँ घर के लेल। घर एला के बाद देखलहुँ एतऽ तऽ पूरा भक्तिमय माहौल अछि। शुभ काज में देरी केहन, ओहिके बाद हमहूँ हिनका सब संगे भगवान के भजन करऽ लगलहुँ। पूजा के बाद ओ काज हमरा भेटल जाहि लए सत्यनारायण भगवान के पूजा में धिया पुता के बीच में मारि होइ छै, मतलब कि आरती देखबै के काज। तऽ अगर कतौ सत्यनारायण भगवान के पूजा होइ छै तऽ आरती लए मारि नहि करू, अपन अपन एरिया बाँटि लिअ। एरिया मतलब अंगना में तू, दलान पर हम। इएह संदेश के संग कऽ रहल छी अपन वीडियो के एतऽ खत्म। Thank you so much. जय बिहार, जय मिथिला।